आइ जितिया पाबनि के दिन छै। आँय, जितिया के लोक नहा के खेतै। आ से अपन पुतोह के कहलियै से ये कनिया मारा माछ हमरा लाबि दिअ, मरुआ के रोटी आ माछ हम खायब आइ। आ से धोछी हमरा मारि के घर से भगा देला, हमरा मारि के घर से भगा देला। हमरे अर्जल संपत्ति पर में राज करैया, हमरे देखभाल नहीं करत, धोछी कहीं के नहीं तर। आँय बुझत, हाँ जितिया पाबनि में नहाय खाय दिन मरुआ माछ खाना जरूरी होइ छै। आब कतौ से हम खाउ? आँय कतौ से खाउ? केकरा अंगना जाउ? केकरा कहू अपन दुख के बात? के पतिएतै हमर बात? एक काम करै छी, जाइ छी कतौ गाँवे घरमे, हाँ देखै छी केकरो से एक टुकड़ी रोटी मांगि कऽ कनि माछ खा लेब। आखिर विध तऽ करऽ के छै ने, करऽ के छै विध। हमर पुतोहु मारि कऽ भगा देला ना, लेकिन गाँव घरमे लोक अखन तो है, कोइ ने कोइ हमरा देबे करतै अगर माया लगतै केकरो तऽ। गे दाइ, गे दाइ, मौसम मौसम केहन अजीब है से नहि कहि कतौ गिरो उड़ पड़ब तऽ मुँह कान टूटि जायत। हाँ बेटा पुतोहु तऽ तेहने, हाँ वही बच्चे हमरा मरिते छोड़ि देत, छोड़ि देत मरिते हमरा। देखै छियै गाँव घरमे केकरो घर पर अगर माछ ताछ बनल होई तऽ मांगि चांगि कऽ खा लेब। भाई भरि गाँव में सब जितिया पाबनि करे, कोई साल तऽ कोई बेटा ला तऽ कोई केकरो ला। आ हमरा देख, तू टापर के तोरा घर में रहै छी, जहिया से माय बाप मरि गेल तहिया से तू टापर बनल छी। आ शादी बियाह नहि भेल, शादी बियाह खातिर हमर दाढ़ी पाकि गेल, पाकि के हम जुआन भऽ गेली। हमरा सामने में छोट छोट धिया पुता के शादी बियाह भऽ गेलै, ओकर बहू ओकरा ला जितिया पाबनि केने, हमरा ला के करतै? हे भगवान, हे जितबा भगवान, हमरो तकहक, हमरो देखक, एगो बहू जे रहतै तऽ जितिया पाबनि करती तऽ हमरा ला। बाबा मनसुखा। काकी गोर लागै छियौ। आ नीक रह, खुशी रह बौआ। कहलियै किया कनै छ, की बात भेल? की बात भेलै काकी, देखै छी भरि गाँवमे चाची भौजी सब अपना अपना साल आ बेटा ला जितिया पाबनि केने छै। हाँ। आ हमरा लए केओ नहि, हमरा बहु बेतरे बड़ा आहि अबैया। बहु जे रहितौ काकी तऽ हमरो ला जितिया पाबनि करी। के मांगे रे छोरवा रे, केहन छै, केहन बाकले छ तू, बाकले की छ? कहै छी गे? सही तऽ कहै छी। तोरा ला बहु जितिया पाबनि करतो रे? बहु करे से ला जितिया पाबनि? कि जितिया पाबनि लोग के माय करे है बाल बच्चा ला। ऐं? हाँ, बहु नहीं करे है। माय तऽ सवेरे सकाल मरि गेलै, माय बाप चिंगा भी दो पिलबलिया चलि गेलै, हमरा छोड़ि गेल। जेना हम करै छी अपन बेटा ला, तऽ नहि तऽ तोरा ला तोहर माय न करतो, बहु थोड़ी न करे, बहु अपना बाल बच्चा ला करतो, बुझला? ओ, आँय। हमरा नहि मालूम छलो काकी गे। सबेर सकाल बियाह दान कर लेबे तऽ नहि होतो, दाढ़ी तोहर पकल जाइ छौ, कहिया बियाह करबे? बूढ़ भऽ जेबे तब, तब तऽ कोइ छौड़ियो नहि पूछतौ। की कहै छ काकी, एकोटा घटक नहि आबै, जेहो आबै है घटक से फटक लगा के चलि जाइ है। बाबू रे। हाँ, काकी, कहलियै बोल की ने। बेटा? की? माछ नहि बनैले? हँ माछ? हाँ। गे काकी, जे हमरा घर में के माछ बनेता, के जितिया पाबनि करू? केओ तऽ है नहि। ए, ओकरा ला मछली खरीद के लेबै, मरुआ खरीद के लेबै, आटा के पिसबेतै, अरे आ, बौआ के रे। लेतै, के करतै? की कहियो, हम तऽ जितिया पाबनि करै छी। अपना ओ। पुतोह के कहलियै कनिया ये हमरा ला माछ बना दिअ, कि एतेटा ठोंठ लग दौड़ल हँ बुढ़िया, खाली खाही मने रहै है। बोलो भौजी। हाँ। आगे काकी, जे मिर्चैया वाली भौजी ना करे हो? अरे बौआ, हाँ, एक मिसिया के है, लेकिन भुटिया के बुद्धि से खिया गेल है उ भुटिया। ये हमरा काकी, देखो नहीं चाहैया, गारि ये की? दऽ कऽ हमरा अंगना से भगा देल। सही बात। ए काकी, की कहै छै आगे मिर्चैयापुर के जे जते अथी छौरी सब अबै है कनिया मनिया, एकदम मिर्चाई के तोरा हर जाय होय कन, तिखगर तिखगर बोलतो, तिखगर बौआ, ताहि दुआरे है तिखगर। देखियौ आइ जितिया के नहा खेते, नहा खा के लोक माछ माछ मरुआ खेते। सही बात, सही वएह बात। ला हम बौआ रहल छी। पुतोहु तऽ नहि देला तऽ दोसरे अंगना से कहलियै कनि मांगि चांगि कऽ खा लै छी। नहि ए काकी, बनलियै। हमरा पास रहितो तऽ हम दए दितियै, मगर हमरा घर में के करतै? आँय, के करतै? दूर जो, दूर जो। लोक अपनो खाय ला बनबै है ना, आ से तू बना के नहीं रखने छै। अरे बना के रखते तब ने हम अली तऽ हम खैती अखनी, से बना के तू रखते ना हमरा दुआरे। ए दूर जो। काकी, बुझै रहते तऽ हम बना के रखती। आब की करबा, जो। जाइ जो, छी जो, हम, देखै छी कतौ गाम घर में। जो जो काकी, आबैत रही है। हाँ रे, आबैत रहब। तोहर बियाह जिया होतो, कनिया आयतो घर में तब आबो, तऽ कुछो देत बना सोना के हमरा खाय ले, बुझला हे? हाँ। बुझी ता के एक नंबर के लुही हमर काकी बुढ़िया कहीं के। ए माछ मरुआला केना भटके अंगने अंगने। ए पुतहु नहि देलकै तऽ की अपना हाथ मुट्ठी नहि के नहतै जे जाके खरीद लेतै? हन लुही कहीं के। आ ओकर पुतहुआ देखी तऽ एकदम तिल बिखनी है एखन केहन है तिल बिखनी एना होइके चाही पुतहु देखिए आई माछ किया बनबै छी रे बौआ हाँ। काल्हि जितिया पाबनि छै बुझली हाँ ताहि दुआरे माछ बना रहल छियै आइ नहा खेलियै हँ हाँ। तेल खरी चढ़ेलियै हँ हाँ। बुझली अच्छा आ जते पबनैती होतै आइ सब माछ आ मड़ुआ के रोटी खैतै ओ आइ हाँ, हाँ। ओ बुझी के हमरा कोनो पता है नहीं चले तोरा अब पता लगी केना नहीं रहतौ? तोरा पता पहले केना? मैं गे हाँ बेटा जितिया पावन कथिला को ले लो जितिया पावन एहि दुआरे करे है कि सै बेटा के समान रहे कतौ भी जाए सै बेटा तऽ जीत के आबै है बुझली ओ। दुख कलेश नहि होइ है सै बेटा पर ताहि दुआरे जितिया पावन कयल जाइ है ओ, बुझली से बेटा बात रे? जा हाँ बुझी के हमरा कोनो पता ही नहीं चले आइ हम बतलियौ ने तोरा हाँ एते बात तू कहाँ कहियो बतबै छली जे तऽ तू एते बात हमरा के कहियो पुछबे नहि करै छली तऽ हमरा देबी ने माछ खाइ लए माछ के मूला के बोकी हाँ तू मूड़ा खइहा हाँ हम मूला के बो बड़ सुंदर लागत रहे मूला चिबे में हाँ तोरा हाँ। देबो मूड़ा आ मरुआ के रोटी कखन पकेबी आ बस मछली बना लै छियै तऽ मरुआ के रोटी पकेबै अच्छा अच्छा हाँ। ओ तऽ नीक लागते नाम ना माछ के बे ओए बम्मा वाली कनिया बम्मा वाली कनिया गे दे की करे छै है ओनिया रहथिन ना कथी घुसल जाइ छथिन रसोई में ये बारिश बुन्नी के आँय? समय छै तऽ हम कतऽ बाहर में बैठू ओने दे बिटिया दे बैठ गे बुढ़िया बाहर ले जा ने गे रे बौआ रे। पानियो बुनी में तोरा चैन से खाना नहीं जे बैठियो आबैया घर में घुस जाए ने पैर में हाथ धोलक देखे नहीं छथिन खाना बनाबै ये छियै कनिया अहाँ आर जिका छठ छठ तऽ करब ने हम बूढ़ ठेर भेली उमरे के हिसाब से कुछ ने करब आय बात अरे दैया बुढ़िया। गे दैया रे बौआ रे तोरा घरे माछ बने हौ रे हो गे गे दाइ, गे दाइ। आइ हमर माय नहा खेलकै न हाँ। बुझली कि नहि ताहि दुआरे आइ माछ आ मलुआ के रोटी केते ये हमरा माय कनिया। कहलकै बने बड़ नीक केली कि माछ बनेलियै कनिया ये हे दू ने एगो पीस हमरो हमहूँ नहा खेलियै तेल खर्च चढ़ौलियै लेकिन माछ ला हमरा घरे छोटका वाला माछ मरल है बड़का वाला माछ नहीं बनल है ताहि दुआरे छोटका वाला माछ बनल छै हिनका तऽ पानियो बुन्नी में चैन नहीं मिलै छथिन बिन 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 करत रहै छथिन छै ई बात कहू कन घर में बैठ नहि हो चैन छै बाबू रे एगो पीस माछ देना रे ए ए जा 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 है बुझी बगैर ने हाथ धोले केला छू लेलखिन हँ गे हिनकर बुझला चैन चलने कहाँ तुरंते कतऽ बैठ छेलै आबै अहाँ आइ माछ रे छुलली गई म्या गई म्या धिया पुता भऽ कऽ हमरा ठुन के भी रहे है, छोरा ठीक तऽ के करै काम छौ। नहीं होय हा देखै छी चेक कऽ कऽ कनिया केहन बनल हा जो केहन देखै छियै छोड़ दी मैं छोड़ दी कथी छोड़ दई लूही वाला चाल चलो नहीं जब तक गेल तब तक लूही नाच लुबुर लुबुर खाइत रहल बूढ़ ठेर भेल जते बात कह का कह लिअ हम ई चीज से कथी ला बर्दाश्त बात करै कह तो छोड़ ना खा लेला अब खा लेला तकर बाद कथी बात कह तऽ कहि दिअ नहीं खेने ले छी तऽ बातो कहि दी छोड़ दी मैं छोड़ दी कह दी मरुआ रोटी नहीं बनेलियै कनिया ये मरुआ रोटी ए गे बना के रखती रह अहाँके खाय ला लाउ ने तऽ अहाँके खाय ला बना के कहती छियै ने बना के दितौ हैं कहै छथिन कि बोलो होगा। हिनकर बौआ कहलखिन कि से हमर माय के मोन खराब रहै है आ जे आदमी के मोन खराब रहतै ओ आदमी बिन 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 करतै आ पानि कनिया बुनी में। की कहै छी मरल बेड पर पड़ल छली लेकिन नहीं जे उठ के घूमब टहलब तऽ हमर पुतोह के जानिते छी केहन है वही बाते हमरा मारि देत वएह बाते सौंसे गांव खोजलिए हँ अभी तक न मिलले हँ की जाने गेलै कहाँ तमे गेलै, नहि पाबनि गेलै। पाबनि तिहार में रहबाक चाही घर पर ने लुबुर लुबुर हे हाँ? होता केकरो हमरा घर मनसुखा ये यो मनसुखा हाँ भैया हमर माय के देखली चाची हाँ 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 आयल छलै चाची हमरा अंगना में बौआ खोजने फिरै छी पाबनि तिहार के दिन में लोग खेतै पीतै घर आंगन में रहतै आ हम दुनू प्राणी खोजने खोजत खोज कहाँ से कहाँ एली ये भौजी ये चाची हमरा में अंगना में आयल छलै मछली मांगे छलै हमरा से तू अपना माय के माछ नहीं दै छहक हमरा अंगना में आयल छलै अरे जितिया पाबनि छलै दिता के मछली खरीद के मरुआ के आटा ला के दितहक ए माछ तऽ राखल छै हाँ माछ तऽ राखल छै आनि के देखियौ माछ राखल छै हाँ मनसुखा बौआ हमर बात सुनू अहाँ हम मछली हमरा आनि देलखिन भैया बुझलियै हाँ। आनि देलकै हम कहलियै कि माय कनि हम कनि एना एना करै छियै अंगना घर नीपे पोते के तऽ छै दिन हम्म, हम हाँ। कहलियै कनि सब कऽ लै छियनि आ माय कनि मछली धो के राखि देथिन हम तैर लेबै ई बुढ़िया लुबरी तऽ छिके छै हमरा से नहि होतै कोनो काज काम आ देखियौ देखियौ निकलि के कहाँ से कहाँ बौआ बुझी अरे पावन सन के दिन में मिलजुल के नहीं काम कर देते है तो केना होते अकेला आदमी से शहर ते इहो काकी जे है ना बड़ा लूही है अंगने अंगने सही में कहै छियै आ अहाँ के खिदांस कहै छल कि हमर पुतहु दुख दैया एना करा ओना तऽ करा के खिनाउस करै छै से नहि पुतहु कहै के खिलाफ नहि करतै तऽ घर में केना रहतै नहि बुझै छियै अहाँ बुझी केहन लूही है काकी केना कहै छल कि बौआ हमरा पुतहु नहि दै है मछली नहि दै है एना ओना दुख दै है बुझल दमापुर वाली अंगना में छै अब कतऽ गेलन से नहि अहाँके मालूम तऽ एम्हरे गेलै हन। अमरे गेलै हमरा ई नहि कहलकै बौआ जाइ छी हम कहलियै एबऽ अच्छा तऽ ठीक छै नहि होतै देखियौ मामा बुआरी भौजी यहाँ पर अपनो से देखै छियै गप तप रहै छलै पहिले पूरा आंगन में हेतै कहीं जाइ छियै, देख लै छियै। मिलतै तऽ कुछ से हम सब चीज अहाँ करै छियै हम की करै छियै बुढ़िया के आँ कनी चाहै छियै नहि बना तना के खिया पिया दे आ नाम घिनबाबै छियै अहाँ खिनबाबै छियै अहाँ ये तऽ पाबनि बाप के रे दिन छै बाप। जितिया सनक पाबनि छै तऽ हम नहि करू आ हम कहलियै बमा पुरवाली ये हाँ चुना चुना बौआ हमर माय आयल छै जा बैसल छथिन अरे कोन चचा कहो चचा ओहि के माय की खाइ छै लुगली जाइ तऽ ओहि अंगना ओहि के बाप आयल छै तऽ की करू की आब करू तोहर बहु कह धऽ कऽ नहि जा तऽ की करू आँय की अरे करू उठू ना उधर सबके हमरा बहु करतै। उतना। अपना माय नहि करबी तू कनी मिलजुल के एने एने हैं? एने आथू भगा घर बाहर एने आथू बुढ़िया के शिक्षा बड़ खराब कथी है। शरम विचार नहि होइ छै कि अंगने अंगने छुछुआयल घुरे अंगने अंगने एको लत्ती लाज नहि होइया हमरा लग कनि कम बाजू अहाँके कहलियै कनिया कनि माछ हमरा बना के दिअ तऽ की कहलियै या काम धंधा नहि होइ छै काल आँय अपने मरल पड़ल छै तऽ कोइ पूछे नहि छलै कनि ठीक भेल तऽ अहाँके काम कऽ कऽ हम दू हाँ, मरल पड़ल रहै छै तऽ दबाइ भी कोनो करै छियै ने हिनका ओनाहिते पड़ल रहै छथिन सब खिस्सा खाली- घास खाली करे में होइ छै ने आइ हो चचा हाँ एगो बात बताबा तू माय के किया ने माछ आनि के देलक आइ माछ तऽ राखल छै राखल छै हाँ बनबै दुआरे आबि गेलै तऽ हमला अंगना में जे आबि के अथी केलका से किया ओकर तऽ बच्चा छै लुबली जाके रे बौआ, की कहलकौ की कहलकौ कि हमर बहू नहि देतौ बना करे तऽ की करबिही तू की करबिही बौआ रे। नहि हेतै माछ मांस एकर ई बहू बुढ़िया के ना कोरनिया वाला आदत है कह धऽ के नहीं खैतौ सब पुतौए पर भार धऽ दैए तऽ पुतौ की करतै अकेला बेचारी कहै चल की एक रत्ती जे बचल हमर छै। बेटा पुतो माछे नहि आनलक है। नहि मनमे है ई तऽ बच्चा सब चीज झूठ बाजै मे सबसे सब चीज तू झूठ बाजि रहल छै अरे हम झूठ बाजै छियै तोरा तऽ मनमे के गड्ढा मे ढकेल दू तोरा एहन के चलो तऽ हाँ, डबरा है नहीं, ना एहन ओहिमे काम नहि धकेल दहो। एहन की कामे देखी दे रहल कनी, तू सब सुनै छियै ना हमरा कहना डबरा में धकेल देतै धुल जा ठीक है तऽ कोई अपन जीव चचकल या कना बेटा पुतो के नाम नाम खिलबैया माछी हम- ओए गना ओए गना मछली के इनके हमरा धेल छै कहले कनि माय कनि केना धो देथिन पाबनि तिहार मे हमरा लोक नीक अपन लै करे। छियनि, कनि हमरो लेट भऽ जायत बुझिए तऽ पापा खाली छोड़ि के चलि एलखिन रे चल अपन लऽ कऽ चलि इएह अपना और या लोही वाला तोहर बहू के बस चलू तऽ हमरा कहिया ने मारि देत मारि देत हमरा मारि जात मारे वाला कामे करे छै पुतो के पुतो जकाँ नहि अहाँ मानबै तऽ की करब घर तब हिनका सुझबै छियै ने हमरा ई सबसँ देखी गलत बुआ सुनेथिन जे घर जेबै तऽ फेर हमरा मारतै ई मुगिया नहि मुगिया तू एहि घर मारतौ की हैं? चल तोरा माछ खिया देबै तो सरिया तऽ किया मारतै बेटा पुतौ ताहि दुआरे अहीं तऽ मारि लेथिन एना जे अंगने अंगने छिछियाइ छियै। सास तऽ मरि गेलौ आँय कतौ सास खिया कऽ देलियौ आ देखलियौ मरि गेलौ मारतै ओकरा देलही नहि खाय लए से हमरा मारले पिटले तऽ हम घर छोड़ि कऽ भागि जेबो भागि जेबो हम घर छोड़ि कऽ बुझिए तऽ बुझि गए मैं केहन बुलिया छलै लूही आँय अंगने अंगने छिछिएतै तऽ बेटा पुतहु मारतै हे नहि तऽ की बेटा करतै एगो बात कहियो ई बुढ़िया के चाल चलन नहीं नीक है बुझली ओकर खिरास ओकर खिरास ओकर खिरास कर आ भरि दिन एकर एतने में दिन कटे है बाप आ एनी टाइम खाली पुतहु के खिरास करते कि हमर पुतहु यह करे है वह करे है चाल चलन अच्छा रखबी तब ना पुतहु आ बेटा गुदानतौ एना तऽ सब जुतियेबे करतौ लतियेबे करतौ अब तू यहाँ बताही बेटा पुतहु माछ राखने छलै कहलकै हम एम्हर काम काज कऽ लै छी ई कनि माछ धोइ देथुन हम बना दै छी आ छे बुलिया केलकै ने अंगने अंगने छिछियाइ लए चलि छिछियाइ गेलै। लए गेल। आ ओकरा अंगना अपना जाके हियाँ से माछ लुब खाइ लुब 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 मछली दूटा खा गेलै बताई ई कोन शिक्षा भेलै रे एनामे तऽ हिमताइए कऽ ले ने बेटा हिनता नहि पुतहु करे तऽ कथी करे है की यौ छचकला बल बाबू झूठ कहै छियै एक नमलके लूही बुलिया छलै एक नमलके एहन एहन बुलिया गाँव घरमे मिलत अहाँ सबके देखैके बहुत मिलत हँ लेकिन एना नहि करबाक चाही आले घरमे रहै छी तऽ घरके काम काज कऽ देबै एगो दूगो टहले टिकोला कऽ देबै तऽ कोन घटि जायत छलील अहाँके आँय छलील घटि जायत आ ओ छोड़िके अहाँ अङ्गने अङ्गने जे खिदौच केने गुलबै बेटा पुतहुके आँय तऽ ओ छै नीक पेट भरत आ दोसरके अङ्गनामे बैठके खेनाइ खेला छै पेट भरि जायत किन्नो नहि पेट भरि सकैए आले नून रोटी हुए जएह जुलैए बेटा पुतहुके जएह दैए बहुते दैए आँय आ बेटा पुतहुके खिदौच करबै ओहिसँ की हैत दिन गुजर कटि जायत आँय दोछल एक दिन खिया देत, 2 दिन खिया देत, आ तेछल दिन भगा देत आ 10 गो उलहन उपलाग छे दऽ देत। ताहि दुआरे एहन गलती नहि करू, कखनो कखनो नहि करू जे बुलिया केलक हन लूहीवला काम, ओहन लूहीवला काम अहाँ सब नहि करब। नूने लोती जुलत बेटा पुतोहके ओते बैठके खाउ अहाँ सब।